अखन एक सप्ताह 10 दिनसँ सोशल मीडिया पर एकटा वायरस फैल गेल छै, जे वायरस के नाम छै सैयारा वायरस। और ई वायरस पकड़े ककरा छै? त निब्बा निब्बी के और छपरी के। अब अगर एकरा हम मैथिली में पर्यायवाची कहिए, त निब्बा निब्बी आ छपरी के मतलब झरपटही। और ई और खास कर ओहन के पकड़े छै जे लॉकडाउन के जे धिया पुता जे छै भेल तेकरा से। ओ सब पहिलका किछु देखने नहि छै, इनार के बेंग छै। सैयारा मूवी, सैयारा मूवी। हमहूँ सोचलहुँ देखी जे की आखिर छै, कहीं किया रहल छै। मूवी देखे ला गेलहुँ जे आखिर एहिमे छै की। देखैत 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 हमहूँ, की कहै छै, प्रतीक्षा करैत रहलहुँ जे कखन एहिमे कानै के टाइम होतै, कखन कानै के टाइम। पूरा मूवीए खतम भऽ गेलै, कानै के कोनो टाइमे नहि। पिक्चर मे किछु छैहे नहि जे कानै के अथी हेतै। हँ, घिसल पिटल बहुत कहानी छै यादाश्त वाला भऽ गेलै। अगर ओहिमे नीक किछु छै जे रियल मे होइ छै, ओ छै एकटा लड़का के जिंदगी, जे लड़का जे छै ओ लड़की के लेल अपन मतलब लाइफ मे जे सक्सेसफुल हुअ चाहे छै, ओ सब सब किछु छोड़ि कऽ, ओ अपन सक्सेस छोड़ि कऽ ओकर पीछा जाइ छै, जे ओकर याददाश्त ठीक भऽ जाय, ओकरा संगे ककरो रहनाइ के रहै के जरूरत छै। से निब्बा निब्बी झरपटही सबके नहि देखत, खाली हॉल में जाकऽ, सिनेमा हॉल। लॉकडाउन के धिया पुता ई सब की देखते? ई सब तेरे नाम जे मूवी देख लेते तऽ पगला जेते, ओते पागल भऽ जेते, ओते छटपटाए लगते, जेना मिर्गी नहि आबि जाइ छै तहिना। सैयारा वायरस।